हम माही झा अहाँ सब गोटेके प्रणाम करै छी आओर अपन एकटा कविताके लऽ के प्रस्तुत छी। ई कविता जे अछि से माँके लेल अछि। तऽ अहाँ सब गोटेसँ आग्रह, जँ नीक लागय तऽ अपन अपन माँ लेल एकटा शेयर अवश्य करब। कियो नहि बुझय दर्द ओकर, कि कियो नहि बुझय दर्द ओकर ओ सभक पीड़ा मिटाबै छै, कि कियो नहि बुझय दर्द ओकर ओ सभक पीड़ा मिटाबै छै, दुनिया भरिके सिनेहक पिटारा खोँइचा जकर रहै छै, कि दुनिया भरिक सिनेहक पिटारा खोँइचा जकर रहै छै। माँ माँ काने जँ सन्तान, कि माँ माँ काने जँ सन्तान तऽ नोरे झोरे ओ भरि जाइ छै, गलती करला पर आँखि देखा कऽ, कि गलती करला पर आँखि देखा कऽ फेर छातीसँ अपन लगाबै छै, फेर छातीसँ अपन लगाबै छै। दुलारक परिभाषाके मतलब, कि दुलारक परिभाषाके मतलब ओ सृष्टिके बुझाबै छै, माँ तऽ ओ छै जे ईश्वरसँ माँगि, कि माँ तऽ ओ छै जे ईश्वरसँ माँगि अपन सन्तानके जगमे आनै छै, माँ तऽ ओ छै जे ईश्वरसँ माँगि अपन सन्तानके जगमे आनै छै। नहि किओ बिसरू माँके ममता, कि नहि किओ बिसरू माँके ममता ओ सबसँ अनमोल छै, ओकर चरणमे चारू धाम, कि ओकर चरणमे चारू धाम गोदमे ओकर देवलोक छै, गोदमे ओकर देवलोक छै, गोदमे ओकर देवलोक छै।